अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। संसद में चल रहल मानसून सत्र में गृह मंत्री अमित शाह मंगल दिन ऑपरेशन सिंदूर पर विपक्ष द्वारा उठायल सवालक जवाब देलनि। गृह मंत्री के जवाब पर पक्ष आ विपक्षक सांसद सब अपन अपन प्रतिक्रिया देलनि। भाजपा सांसद रविशंकर प्रसाद कहला जे गृह मंत्री के भाषण ऐतिहासिक छल। मुख्यमंत्री नीतीश कुमारक अध्यक्षता में बुध दिन मुख्य सचिवालयक कैबिनेट हॉल में कैबिनेटक बैठक भेल। एहि बैठक में 41 टा एजेंडा पर मुहर लागल। पत्रकार सभक पेंशन राशि 6000 सँ बढ़ा कऽ 15,000 करबाक निर्णय पर सेहो मुहर लागि गेल। संगहि बिहार राज्य सफाई कर्मचारी आयोगक गठन के स्वीकृति देल गेल। दोसर दिस बिहार राज्य युवा आयोग में 6 पदक स्वीकृति देल गेल अछि। दरभंगा के मनीगाछी प्रखंडक टटुआर पंचायत अंतर्गत बिशौल गामवासी वार्ड सदस्य लक्ष्मण राय पर्यावरण संरक्षण के लेल अपन पुत्रक जन्मदिन पर केक काटबाक बजाय पौधारोपणक नायाब उदाहरण पेश कयलनि अछि, जकर चर्चा इलाका में खूब जोर पकड़ने अछि। हालहि में चिराग पासवान दुख प्रकट केने छलथि जे ओ एकटा एहन सरकारक समर्थन कऽ रहल छथि जतय अपराध बेकाबू भऽ गेल अछि। मुदा आब चिराग पासवानक सुर अचानक बदलि गेल अछि। चिराग पासवान आब कहलनि जे बिहार में चुनावक बाद नीतीश कुमार मुख्यमंत्री हेताह। श्रावण मासक सोमवारी के अवसर पर श्रद्धालु लोकनिक भीड़ महाराष्ट्र के भीमाशंकर में देखल गेल। एहिठाम मां शारदे फाउंडेशन ठाणे एवं बालकुम छठ पूजा समिति के संगहि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघक तत्वावधान में श्रावणी के सोम दिनक पावन अवसर पर तीर्थ क्षेत्र भीमाशंकर में विशाल महाभंडारा के आयोजन कयल गेल। दरभंगा जिला अंतर्गत बेनीपुरक बलहा गाम निवासी आ मुंबई मैथिल समाजक प्रिय अभियानी मिथिला मैथिली आंदोलनक एकटा कर्मठ सेनानी आनंद राम लखन झा अल्पकालहि में स्वर्गवासी भऽ गेलाह। ओ मात्र 47 वर्षक छलाह। आनंद झा दहेज मुक्त भारत संस्थाक राष्ट्रीय अध्यक्ष छलथि, तैं देशक हर क्षेत्र में दहेज विरोधी आंदोलनक अगुवाई करैत छलाह। बिहार सरकारक मंत्री सह भाजपा नेता हरि सहनी के बेनीपुर में भाजपा कार्यकर्ता सब फूल माला आ पाग द के गर्मजोशी सँ हुनक भव्य स्वागत कयलनि। दरभंगा के बाबा कुशेश्वर नाथ महादेव मंदिर में सावनक तेसर सोमवारी के शिव भक्तक जनसैलाब उमड़ि पड़ल छल। कुशेश्वर नगरी बोलबम बोलबम केर जयकारा सँ पूरा बाजार शिवमय भऽ गेल छल। ओतहि दोसर दिस बाबा भोलेनाथक जलाभिषेक करबाक लेल शिव भक्त सब काफी प्रसन्न आ उमंग सँ भरल छलाह। राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 केर 5 वर्ष पूरा भेलाक उपलक्ष्य में भारत मंडपम नई दिल्ली में मंगल दिन 29 जुलाई के आयोजित अखिल भारतीय शिक्षा समागम 2025 में देश भरि सँ चुनिंदा विशेषज्ञ सब भाग लेलनि। एहि अवसर पर बोकारो झारखंड सँ दूटा शिक्षिका जिलाक नाम राष्ट्रीय स्तर पर रोशन केलनि। एहि में राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2020 सँ सम्मानित डॉक्टर निरुपमा कुमारी, जिला रामरुद्र मुख्यमंत्री उत्कृष्ट विद्यालय चास बोकारो तथा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2024 सँ सम्मानित डॉक्टर आशा रानी प्लस 2 उच्च विद्यालय चंदन कियारी एहि समागम में भागीदारी निभौलनि। मधुबनी के हरलाखी प्रखंड के अंतर्गत फुलहर गाम में स्थित ऐतिहासिक स्थल जे माता जानकी आ भगवान श्री राम के पहिल मिलन स्थल के रूप में जानल जाइत अछि, आब एकटा भव्य धार्मिक पर्यटन केंद्रक रूप में विकसित होबय जा रहल अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार 31.13 करोड़क लागत सँ होयवला विकास काजक शिलान्यास कयलथि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।